न्याय व्यवस्था जिसका मजबूत बनाने का पक्का वादा है, न्याय व्यवस्था जिसका मजबूत बनाने का पक्का वादा है, हर किसी का साथ देने का जिसका इरादा है। यूं तो हम कहने में नहीं, काम करने में यकीन करते हैं। पंचायत देखेगा कि किस में दम ज्यादा है। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, पवन कुमार राम जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, पवन कुमार राम जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बल्ब छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बल्ब छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम कचहरी गंगापुर प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 5 के मतदाता मालिक जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। जी हाँ मतदाता मालिक, ग्राम कचहरी पंचायत राज गंगापुर सँ सुयोग, कर्मठ, संघर्षशील एवं शिक्षित उम्मीदवार भाई पवन कुमार राम, भाई पवन कुमार राम जिनकर चुनाव चिन्ह बल्ब छाप, बल्ब छाप, बल्ब छाप पर मोहर लगाकर भाई पवन कुमार राम के सरपंच पद से विजय बनाबी। जी तो अपने सब मोन राखब, बैलेट पेपर पर क्रमांक संख्या 4 पर अंकित है बल्ब छाप, तो मोन राखब बल्ब छाप पर मोहर लगाकर भाई पवन कुमार राम जी के विजय बनाबी। हम बदलेंगे, युग बदलेगा। जागो मतदाताओं जागो, चमका है इंसाफ का सूरज, फैला है उजाला। चमका है इंसाफ का सूरज, फैला है उजाला। नई उमंगे संग लाएगा हर दिन आने वाला, हर दिन आने वाला। हम पवन कुमार राम अपने सब मतदाता मालिक के प्रणाम करै छी और अपने सबसँ नम्र निवेदन अपील कऽ रहल छी कि हम ग्राम कचहरी गंगापुर पंचायतसँ सरपंच पद हेतु ठाढ़ छी। अहाँ सब हमरा अपन बहुमूल्य मत दऽ कऽ हमरा सरपंच पद पर सेवा करैके मौका दिअ। हमरा अगर सेवा करैके मौका देलहुँ तऽ अपने सब पंचायतवासीसँ वादा करै छी हम सब सङ्गे एक समान न्याय करब। हम सामान्य असमान पैघ छोट सब सङ्गे समान न्याय करब। हमर चुनाव चिन्ह बल्ब छाप क्रमांक संख्या 4 पर मोहर लगाकर अपन बहुमूल्य वोट दऽ विजय बनाबू। हम समस्त मतदाता मालिकके मान सम्मान राखब। धन्यवाद। बल्ब छाप करियो भैया, देबै मोहर लगाय, देबै मोहर लगाय। पवन कुमार के ओ भैया, देबै विजयी बनाय, देबै विजयी बनाय। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, पवन कुमार राम जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, पवन कुमार राम जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बल्ब छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बल्ब छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम कचहरी गंगापुर प्रादेशिक निर्वाचन क्षेत्र संख्या 5 के मतदाता मालिक जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। सुनो देवर जियो सजना, दियो सबके बताय, दियो सबके बताय। पवन कुमार छथिन अपन, देबै हुनके जिताय, देबै हुनके जिताय। आइयो की बात छियै, आइ देख रहल छी बड़ी देरसँ अहाँ बैठ कऽ गाल पर हाथ लऽ कऽ सोचै छियै, की बात छियै, कुछ भेल या की? कुछ भेल नहीं छै, ये खुशी के खबर छै। खुशी के खबर? हाँ। खुशी के खबर में एना मनवेल किया छियै? तऽ खुशी से लोक झूमै छै, नाचै छै कि मनवेल बैठल रहै छै? ए की खुशी क्या प्रकार के होइ छै से बुझने छियै? ओते हम पढ़ल लिखल थोड़े छी। खुशी दुई प्रकार के होइ छै। की केना का कहू तऽ? एकटा होइ छै दुखी के आंसू खुशी आ एकटा होइ छै सुखी के आंसू खुशी। अच्छा तऽ लेकिन अखन एहि बात के कोन मतलब छै से हमरा समझा दियन। मतलब ई छै अपना पंचायत में एवरी दावी बीकॉम फाइनेंस मैनेजर सरपंच पद के उम्मीदवार भेलै ये। एहि दुआरे हम अथी में छियै, सोच विचार में छियै जे एहन आदमी का सरपंच नहीं बनेबै तऽ बहुत पछतेबै। हँ से तऽ अहाँ ठीके कहै छियै। पढ़ल लिखल छथिन, एतेक शिक्षित छथिन आ इनकर परिवारों में सब गोटे शिक्षित छथिन, तऽ शिक्षित उम्मीदवार जखन जीत जायत तऽ एहिसँ नीक की हेतै? सौंसे गाममे सब शिक्षित भऽ जेतै। हैं, ई तऽ बहुत नीक बात छै। आ न्याय प्रेमी छै, दूध के दूध आ पानि के पानि फरिछावे वाला आदमी छै। नहि, ई तऽ बड नीक बात कहलियै अहाँ। एकर नाम की छै से कहाँ पूछै छियै? नाम? हँ। अहाँ जे कहलियै कि पढ़ल लिखल छथिन, एतने में हमर मन खुश भऽ गेल। उनकर नामो कनि कहि दिअ और मन खुश भऽ जायत। आ नाम सुनबै तऽ और कुछ नहीं फुरत अहाँके। अच्छा, तेहन नाम छै? हँ। कथी? एकर नाम छै पवन कुमार राम। ओहो, पवन कुमार राम छथिन। हँ, आ ई जे छै हँ, एते मुंह के एकर स्माइल छै, एक दोसर के मोटिवेट करे के कैपेसिटी छै एकरा में। कोनो भी झय झगड़ा का अपना गामे में शांत कए दै छै। पुलिस थाना कचहरी एकोटा केस के नहीं जाय दै छै, कियाकि ई शिक्षित छै, ई बुद्धिजीवी छै, ई सुयोग्य छै, ई कर्मठ छै, ई संघर्षशील छै, ई जुझारू छै, ई नैतिकवान सेहो छै। ये बड नीक आदमी छथिन। एतेक गुणवान अगर सरपंच पद के उम्मीदवार छथिन तऽ ई तऽ खुशी के बात ठीके में छै। देखियौ, तब अहाँ जे कहलियै खुशी के दूटा रूप होइ छै से हमरा अखन समझ में आबि गेल आब। सुनू ना। की? एकर चुनाव चिन्ह छै बल्ब छाप। अच्छा, बल्ब छाप। हाँ, जे अपना आर के घर आर में बल्ब बरैया। हाँ, बल्ब जरै छै तऽ सौंसे घर इजोत होइ छै। तहिना हाँ, पवन कुमार राम अगर सरपंच में जीतते तऽ सौंसे पंचायत में की हेतै? इजोत हेतै। न्याय के इजोत हेतै। अरे बाप रे वाह, कनिया आब अहाँ एलियै लाइन पर। आ क्रमांक संख्या एकर कते छै? कहबै तखन ने। एगो चीज कहै छियै, दोसर बिसरि जाइ छियै। 4। 4 पर? हाँ, 4 पर मोहर लगाबू आ हाँ। भारी मत से पवन कुमार राम का सरपंच पद में जिताबू। एकदम हेतै, एकदम हेतै। हे की? मन तऽ कहै छी खुशी से गद गद भए गेल यऽ। तऽ एही पर नारा लगा दियौ एक बेर। नारा लगेबै? लगाओ। जीतेगा भाई जीतेगा, बल्ब छाप जीतेगा। जीतेगा भाई जीतेगा, बल्ब छाप जीतेगा। पवन कुमार राम जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। पवन कुमार राम जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। कचहरी पंचायत राजगंगापुर के जनता मालिक जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम कचहरी पंचायत राजगंगापुर के जनता मालिक जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। ग्राम कचहरी पंचायत राजगंगापुर के जनता मालिक जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। पवन कुमार राम जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। समस्त पंचायत के जनता मालिक जिंदाबाद। आइब जाओ इलेक्शन में गाम है सजना, आइब जाओ इलेक्शन में गाम है सजना, संगे ही करब मतदान है सजना, संगे ही करब मतदान है सजना। अबै छी इलेक्शन में गाम हे ये सजनी, अबै छी इलेक्शन में गाम हे ये सजनी, संग ही करब मतदान हे ये सजनी, संग ही करब मतदान हे ये सजनी।